अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत कार्यक्रममे। यह एकटा सिलसिलेवार ढंगसँ बाइबलक अध्ययन अछि आ हमरा जीवनके लेल उपहार अछि। परमेश्वर चाहै छथि कि एकटा मनुख एक पवित्र जीवन जियैक, पापोसँ छुटकारा पाबैक, जाहिसँ वएह दण्डके भागी नहि बनैक। यह कार्यक्रमके माध्यमसँ दिशा हमरा सबके मार्गदर्शन करा रहल छथि। तँ आउ ई कार्यक्रमके हम आरम्भ करै छी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके एक बेर आर अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सब यहोशुआक पोथी तकर छठम अध्याय आ तकर सतम अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। आब हमरा सब वाचाक भूमिक वास्तविक प्रभाग में आबि गेल छी। तहन आउ ओहि घटनाक पुनः देखब आ तकर मूल्यांकन करब। इजरायली लोकनि बड अद्भुत रीतिसँ यरदन पार कऽ गेलाह आर आब सब ओ वाचाक भूमि पर आबि गेल छथि। एना तऽ यरदन बड खतरनाक वा पैघ नदी नहि छलैक, मुदा बरखाक कालमे ई बड खतरनाक रूप धारण कऽ लैत रहैक। हमर भाई बहिन, नदी के एहि प्रक्रियासँ, एहि स्वभावसँ हमरा लोकनि बड नीकसँ परिचित छी, किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी जे छोटो नदीक बरखाक कालमे केहन गतिविधि होइत अछि। अतेक तऽ नहि, मुदा एहि बाचाके जे संदूकक ओ सब कहलनि अहाँ सब लऽ कऽ आगाँ बढ़ू, तहन ओ सब अर्थात पुरोहित सब ओहि बाचाक संदूकके लऽ कऽ आगाँ बढ़लाह। आब इजरायली सब यरदनक पश्चिमी कछार पर आबि गेल छथि। हुनका सभक लेल बड हर्षक कथा छनि, कारणे ओ सब आब बाचाके भूमिमे आबि गेल छथि। किएक तऽ जाहि भूमि पर अयबाक लेल अतेक दिन तक ओ सब संघर्ष कयने छलाह, आब प्रभु हुनका सभक विजयी देलनि, अर्थात एना कहियो ओहि दिस हुनका सभक बढ़ा देलखिन जतऽ हुनका सभक जयबाके बहुत पहिनहिएसँ रहनि। बाटमे जतेक थकान आ तकलीफ भऽ गेल रहनि ओहि सबटाके है हर्षकके कारणे ओ सब बिसराबैके कोशिशमे छथि। इजरायलीके सेना जेना अहाँ बुझि सकैत छी बहुत मजगूत रहैक, किएक तऽ परमेश्वर हुनका संगे छलाह। जहन परमेश्वर हमरो सभक संगे रहैत छथि तऽ हमहूँ सब बड मजगूत भऽ जाइत छी, आ जहन परमेश्वर हमरा सभक बिसरा दैत छथि तहन हमरा सब बड कमजोर भऽ जाइत छी। यैह बात हमरा लोकनि जानैत छी आ बुझैत छी। एहि रीतिक अपना कऽ प्रथम विश्व युद्धमे आ द्वितीय विश्व युद्धमे लोक सब प्रयोग कयने छलाह, जेना यहोशू अपन सेनाके ओहिठाम लऽ गेलनि। बहुत विद्वान सब एहि दिस इशारा करैत छथिन। यरीहोक सबटा फाटक इजरायलीक डरक कारणे बन्द भऽ गेल छलैक आर केओ बाहर भीतर नहि आबि जाय सकैत रहए। एहि बातक सेहो हमरा लोकनि पहिल पदमे देखैत छी। तहन आउ पहिल पदक हमरा लोकनि पढ़ब। यरीहोक सबटा फाटक इजरायलीक डरक कारणे बन्द छल आर केओ बाहर भीतर आबैत नहि छलाह। यरीहोक निवासी इस्राएली सभक समान करबाक तैयारीमे छलाह, मुदा एना अहाँ बाजि सकैत छी जे ओतऽ के लोग अर्थात यरीहोक निवासी सब इस्राएलीक सामना करबाक तैयारी स्वयंमे कऽ रहल छलाह। हमर भाई बहिन, जेना अहाँ जानैत छी कि सब केओ तैयारी करैत छथि, मुदा ओहो सब तैयारी करैत छलाह। जे केओ पापी छथि ओहो सब पाप करबाक लेल तैयारी करैत छथि, आ जे धर्मी छथि सेहो धर्म करबाक लेल तैयारी करैत छथिन। मुदा दुनूक तैयारीमे बड्ड फरक होइत अछि, तकरा अहाँ स्वयं जानैत छी। एहि विषयक ऊपर विशेष गप करनाइ नीक नहि अछि। आर जहन ओ जुबलीक नरसिंघा, एहि बातक अहाँ यहोशूक पोथी तकर छठम अध्याय आ तकर 2 पदसँ लऽ कऽ 5 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। अब यहोशू यहोवाक बतायल निर्देशक अनुसार, वा एना कहियौ कि हुनक निर्देशक 100% लागू कऽ रहल छथि। जहन ई कथा यहोशू लोकसँ बाजि चुकलथि तऽ ओ 7 याचक जे प्रभुक सन्मुख 7टा नरसिंहा लऽ लेने रहथि, नरसिंहा फूकैत चललाह आर प्रभुक बाचाक संदूक हुनका पाछा पाछा चलि देलकै। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली सेना कोना कऽ अपन दुश्मनक सामना करबाक लेल आगाँ बढ़ि रहल छथि। हमर भाई बहिन, यह बात आजुओक दिनक जरूरत अछि, अर्थात आजुओक परिप्रेक्ष्य में एहि बातक आवश्यकता मनुख जातिक छनि। जँ हमरा सब प्रभुक आगाँ आगाँ राखि कऽ अपन जिंदगीक राह दऽ कऽ चलि रहल छी तऽ हमरो लोकनि अपन अपन बाट में सफल भऽ जायब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हथियार बंद पुरुख नरसिंहा फूकै वाला के याचकक आगाँ आगाँ चलि देलखिन आर पाछाँ पाछाँ संदूकक ओ सब सेहो चलि देलाह। याचक मंडली नरसिंहा फूकैत चललाह। यहोशू लोक सबके आज्ञा देलनि, जाबे धरि हम अहाँ सभक जय जयकार करबाक आज्ञा नहि देब ताबे धरि अहाँ सब जय जयकार नहि करब और नहि अहाँ सब कोनो प्रकारक शोर सुनबै मे आबैक, तहन कोनो तरहक बात अहाँ सब नहि मानब। कोनो बातक अहाँ सब नहि करब जे अहाँके मुखसँ निकसैक। तहन आज्ञा मिलतैये अहाँ सब जय जयकार करब। एहिठाम हमरा सब देखै छी कि यहोशू अपन सेनाके अर्थात इसराइलीके बता रहल छथि कि अहाँ सब कोना कऽ आगाँ जेबैक आ कोना कऽ अहाँ सभक अपन अपन लोकक अनुसरण करबाक अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यहोशू एकटा महान सेना नायकक जकाँ इसराइली लोकक अगुवाई दऽ रहल छथि। ओ सब अखन बाचाके देशमे पहुँच तऽ गेल छथि, मुदा ओतऽ के अधिकार हुनका सभक करबाक छनि, तैं हुनका सभक अपन अधिकारक लेल लड़बाक रहनि। वएह तैयारी यहोशू कऽ रहल छथि आ तकर कार्यान्वयन सेहो करबाक उद्देश्यसँ आगाँ बढ़ि रहल छथि। ओ प्रभुक संदूकक एक बेर नगरीक चारू कात घुमैलथि, तहन ओ छावनीमे अयलथि और राति ओहिठाम काटि लेलथि। एहि बातक अहाँ 6 अध्याय के 8 पद सँ लऽ कऽ 11 पद में देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहाँ एहि बातक देख सकैत छी। तहन 11 पदक हम अहाँक लेल पढ़ि दैत छी। ओ प्रभुक संदूकक एक बेर नगरीक चारू कात घुमौलथि, तहन छावनी में अयलथि और राति ओही ठाम ओ सब काटि लेलथि। एहिठाम यरीहोक अंदर पूर्ण तैयारी भऽ रहल अछि। चारू कात सैनिक छल आर द्वार पर सेहो पहरुआ के बैसावल गेल रहैक, तैं आबै जाबै बलाक ऊपर नजर राखल जाइत रहलैक कि केओ एहिमे घुसि कऽ आबि तऽ नहि रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अपन लोकके कोना के तैयारी के उद्देश्यसँ आगाँ बढ़ाबैत छथिन। हमर भाई बहिन, हमरो सब परमेश्वरक सैनिक छी। हमरो सभक ई काज अछि कि हमरा सब अपन अपन जिंदगीके लड़ाइमे कोना के तैयारी के साथ आगाँ बढ़ब। जिंदगीके तैयारी मनुख जातिके महानतम उद्देश्यमे सँ एक उद्देश्य थिक, तकरा पूरा करनाइ बड़ जरूरी अछि। तहने एकटा विचित्र बात भेल। पहरुआ सब शोर पाड़लनि, ओ सब एहिठाम आक्रमण नहि करताह, मुदा ओ सब आब दोसर ठामसँ आक्रमण करताह। तहन सैनिक दोसर दिस कूच कऽ गेलैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे पहरुआ सब अपन लोकके बतौलथि कि इजरायली सैनिक एहिठामसँ नहि मुदा दोसर ठामसँ आक्रमण करैके तैयारीमे छथि। तहन की भेलै कि जतेक सैनिक ओहिठाम बैठावल गेल रहैक ओ सब ओहिठामसँ दोसर दिस कूच कऽ गेलाह। यहोशू बड भिनसरेमे उठलाह आर याचक सब सन्हुक उठा लेलनि। ओ 7 याचक जुबलीक 7 नरसिंहा लेलाह आर प्रभुक संदूकक आगाँ आगाँ फूकैत चललाह आर हुनका आगाँ आगाँ हथियारबंद पुरुख चलैत रहलाह आर पाछाँ पाछाँ संदूकक पाछाँ पाछाँ लोक सब चलैत रहथिन। एहि तरह दोसरे दिन ओ सब नगरी के चारू कात घुरि कऽ आ छावनी में वापस आबि गेलाह। एहि तरह ओ सब 6 दिन धरि करैत रहलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यहोशू एकटा नीतिके बनौने छथि, युद्ध नीति अहाँ बाजि सकैत छी, जे कोना कऽ हम युद्ध करब। अर्थात एहिठाम आत्मिक युद्धक विषयमे बतायल गेल छी। हमर भाई बहिन, वैचारिक युद्धमे हमरा लोकनि रोजे रहैत छी, तहन आत्ममंथन आ आत्मचिंतन करबाक आवश्यकता अछि। जँ हमरा सब आत्ममंथन आ आत्मचिंतन नहि करब तऽ कोना कऽ भऽ सकैछ। आ पुनः ओ सातम रोज भिनसरेमे उठि कऽ नगरीके चारू कात 7 बेर घुरि अयलाह। मात्र वएह दिन ओ सब 7 बेर घुरलाह। एहि पदक एक बेर हमरा लोकनि आर देखब। 15 पदमे एना लिखल गेल छैक, आ पुनः ओ सब सातम रोज बड भिनसरेमे उठि कऽ नगरीके चारू कात 7 बेर घुरि अयलाह। मात्र वएह दिन ओ सब 7 बेर घुरलाह। अर्थात सातम रोज ओ पुनः 7 बेर ओहि नगरीके कात घुरि कऽ अयलाह। ई देख कऽ यरीहोक लोक कनेक असमंजसमे पड़ि गेलैक वा हुनका सन्मुखसँ ओहि नगरीमे प्रवेश कऽ गेलाह आ नगरीके जीत लेलखिन। एहि तरह अहाँ बुझि सकैत छी वा जानि सकैत छी कि परमेश्वरके न्याय आ परमेश्वरक योजना यहोशूक जिंदगीमे आबि गेल रहनि। अर्थात कोनो काज जे करैत रहत ओहिमे परमेश्वरक अगुवाई हुनका संगे रहनि। हमर भाई बहिन, हमरा सब अपन जिंदगीमे जतेक काज करैत छी, की ओहि काजमे परमेश्वर छथि? की ओहि काजक निर्माणमे हमरा लोकनि परमेश्वरके सहायता मांगैत छी? जँ एहि तरहक वैचारिक अहाँके अछि वा जँ एहि तरहक विचार राखि कऽ अहाँ अपन जिंदगीके आगाँ लऽ जा रहल छी, तहने अहाँ खूब सुखमे रहि कऽ परमेश्वरक शान्तिके अनुभव कऽ सकलहुँ हेँ। आ पुनः ओहि कालमे यहोशू इसराइलीके सन्मुख शपथ खेलथि आर कहलनि कि जे एहि नगरीके जे दोसर बेर बनायत ओ प्रभुके दिससँ शापित होताह, जे नेव रखताह ओकर जेठे पुतक अंत भऽ जेतनि। आ जहन ओहि नगरीके फाटकक बनौताह तऽ हुनक छोट पुतक मृत्यु भऽ जेतनि। कनि एहि बातक ध्यान दियौ। जहन परमेश्वर एहि नगरीके ऊपर अर्थात यरीहोके नगरीके ऊपर इसराइली सभक विजय दऽ देलखिन, ओ सब विजयी भऽ गेलाह। जेना ओ हमरा सब जनैत छी कि फाटक नहि खुजैत रहैक, मुदा जहन ओ सातम बेर घुरि कऽ अयलाह तो नगरीक देवार खसि पड़लैक आ जेना पहिने बतायल गेल रहैक ओहि रीतिसँ ओ सब अपना अपना आगाँ बढ़ि गेलाह। तहन जहन ई खुशीके मौका हुनका सभक जीवनमे आबि गेलनि तहन एकटा चेतौनीके बात यहोशू एहिठाम बाजि रहल छथि। कनिक ओहि चेतौनीके बातक अहाँ देखियौ, तकरा हम पढ़ि रहल छी 26 पदमे। आ पुनः ओहि कालमे यहोशू इसराइलीके सन्मुख शपथ खेलथि और कहलनि, जे एहि नगरीके जे दोसर बेर बनौता ओ प्रभुके दिससँ शापित होताह, जे नेव रखताह ओकर जेठे पुतक अंत भऽ जेतनि। आ जहन ओहि नगरीके फाटकके बनौताह तऽ हुनक छोट पुतक मृत्यु भऽ जेतनि। एहिठाम साफ शब्दमे यहोशू अपन लोकके बाजि देलखिन कि जे केओ परमेश्वरक आज्ञाके अवज्ञा करतैक हुनका जिंदगीमे बड कष्ट आबि जेतैक। बा इएह कारण अछि कि हमरो सब कष्टमे पड़ैत छी, मुदा परमेश्वरक लग आबैमे कनिक आनाकानी करैत छी। हमर भाई बहिन, मनुखक मनमे एहि तरहके डर भेनाइ बड जरूरी अछि कि जँ अहाँ प्रभुके साथ छी तऽ अपन दुःखमे सेहो हुनका धन्यवाद कहियौन आ अपन सुखक कालमे सेहो हुनका धन्यवाद कहियौन। आ आइ नगरीके पराजय आ नगरीके जय दुनू हुनके हाथमे छनि। तहन जयके कालमे प्रभुके जय आ प्रभु पराजयके कालमे सेहो प्रभुके जय कहियौ, किएक तऽ दुनू परमेश्वरक दिससँ अहाँके जिंदगीमे आबि सकैछ। मुदा दुनू कालमे परमेश्वरक परीक्षामे अहाँ जँ विजयी भऽ जायब तऽ निश्चित रूपेण प्रभुके प्रेम अहाँ पायब। प्रभुक दास एहिठाम बाजि रहल छथि जे ओ अपन दुश्मनक स्वयं तैयार करैत छथि। मनुख सबसँ पैघ दुश्मनक के अछि? आब अहाँ कनिक एहि बातक स्वयं विचार कऽ के देखियौ कि मनुख जाति के सबसँ पैघ दुश्मन के छथि। हमर भाई बहिन, हमरा सभक सबसँ पैघ दुश्मन हमरे सभक भीतर में अंदर में विराजमान छथि। ओ थिकाह शैतानक आत्मा, शैतानक मनोवृत्ति आ शैतानक दिमाग। जँ एहि तीनोटा बातक अहाँ निकालि कऽ कतहु फेक देबै तहन परमेश्वरक शान्ति अहाँके जिंदगीमे चलि आयत, तहन प्रभु अहाँके अन्दरमे निवास करत आ अहाँके हृदयसँ कोनो तरहक गलत काज नहि भऽ सकैत अछि। हमरा सभक जिंदगीके गिरावटके कारण हमरा लोकनि स्वयं छी। आजुओके दिनमे कलीसियाके अन्दर अहाँ एहि तरहक चिन्ह देखैत छी कि कलीसियाके अन्दर रहितो लोक सभक आत्मिक जिंदगी ओतेक मजबूत नहि छनि जतेक मजबूत होयबाक चाही। एहिठाम डॉक्टर मैगी एहि तरह कहै छथिन कि आजुक कलीसियाके विश्वासके देख कऽ हमर मन बड हरखित नहि मुदा बड उदास भऽ जाइए। एना तऽ हम सोचैत रहौं कि आजुक दिन हम कलीसिया आराधनाके लेल गेल छलहुँ, खूब हरखित भऽ कऽ ओम्हरसँ लौटब, मुदा जहन हम ओम्हरसँ घुरि कऽ आबैत छी तऽ हमर मन बड उदास भऽ जाइत अछि, किएक तऽ परमेश्वरक लोक जे कहाबैत छथि हुनको सभक जिंदगी ओतेक नीक नहि छनि जतेक हुनका रहबाक चाही। अर्थात यैह भेल कि हमरा सभके आत्मिक जिंदगीमे गिरावट आबि रहल अछि। हमर मित्रवर, हमरा सब जतेक दुनियाके इतिहासक पढ़ैत छी आ हुनक पराजयके आओर जयक इतिहासक देखैत छी तऽ हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ अपन जिंदगीमे पराजित भेल छथि ओ मनुख परमेश्वरके त्याग करैवला छलाह। यह कथा हमरा लोकनि सिकंदर महानोक विषयमे देखैत छी। जहन हुनका एहि बातक घमंड भऽ गेलनि कि हमरासँ बेसी केओ बलवान नहि छथि, हमरासँ बेसी केओ बुद्धिमान आ बुद्धियार नहि छथि, तहन हुनक पराजय भऽ गेलनि। एहि बातक हमरा लोकनि इतिहासक पोथीमे देखैत छी। बहुत विद्वान सब हुनका विषयमे कहैत छथि कि हुनका अन्दरमे जहन घमंड आबि गेलैक तहन ओ पराजित भऽ गेलाह। हमर भाई बहिन, घमंडक कारणे हमरा लोकनि पराजित होइत छी आ दोख सोझा सोझी प्रभुके लगा दैत छियनि। ई बात नहि करबाक चाही। तहन आउ एकटा पदक देखी। मुदा इसराइली अपन अर्पणक वस्तुक विषयमे विश्वासघात कयलथि। यहूदा कुलक आकान जे जोर जोरे वंशी जब्दीक पोता और कर्मीक पुत रहथि, ओ अर्पणक वस्तुमे सँ किछु लऽ लेलाह। एहि कारणे प्रभुक कोप इजरायलीक ऊपर भड़कि उठलैक। एहि बातक अहाँ एक पदमे देख सकैत छी, 7 अध्यायके। एहिठाम की देखैत छी कि हुनका सभक मनमे, अर्थात इजरायलीक मनमे एक बेर आर परमेश्वरक प्रति अविश्वास आबि गेलनि आ हुनके पुतमे सँ केओ एहि तरहक गलती कऽ लेलखिन, तैं ओ सब फेर परमेश्वरक दृष्टिमे खसैत छथि। हमरो सभक जिंदगीमे एहि तरहक बात होइत अछि। तहन अपन आचरणक कारणे जँ खराब आचरण अछि तऽ हमरा लोकनि परमेश्वरक कोप भाजन बनि सकलहुँ हेँ, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। इसराइली सब अपन आचरणक कारणे प्रभुक कोप भाजन बेर बेर भेलाह, सेहो हमरा लोकनि देखैत छी। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 26 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ पढ़ि सकलहुँ हेँ। यहोशू यरीहोसँ ए नामक नगरक लग जे बेतेनवासँ लागल बेतेलक पूर्व के दिस अछि, किछु पुरखक बजा कऽ पठौलथि, जाउ ओहि नगरीक भेद लऽ कऽ आउ। आ किछु पुरुख जा कऽ एक भेद लऽ कऽ अनलथि। ओ सब यहोशूक लग घुरि कऽ अयलाह, जे सब केओ ओतऽ नहि जाउ, किएक तऽ ओहिठामक स्थिति नीक नहि अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी रिपोर्ट। हमरा सब कहियो कहियो गलत रिपोर्ट दऽ दैत छी, यथास्थितिक बताबैमे शरमाबैत छी, जे बात प्रभुके पसन्द नहि छनि। यैह काज एहिठाम भेदिया सब करैत छथिन। बा 3000 पुरुष ओतऽ जाकऽ ओहि नगरीक ऊपर विजय पाबि सकैत छथि। सभक ओतऽ जयबाक कष्ट नहि करब, किएक तऽ ए नगरीमे लोक बड कम छैक। एहि बातक अहाँ 7 अध्याय के 2 पद आ 3 पद में देख सकैत छी। तहन हमरा सब 3 पदक देखी बा 3000 पुरुष ओतऽ जाकऽ ओहि नगरीके ऊपर विजय पाबि सकैत छी। सभक ओतऽ जयबाक कष्ट नहि दियौन, किएक तऽ ए नगरीमे लोक बड कम छथि। यरीहो संसारक प्रतिबिंबता अछि, अर्थात यरीहोक नगरी संसारक दिस इशारा करैत अछि, जतऽ लोभ, लालच, ईर्ष्या, घृणा सँ परिपूरित संसार अछि। और ए नगरी मांस आ हाड़क दिस इशारा करैत अछि, मुदा मसीह प्रभुक नरसिंहा फुकबाक अछि। एहिठाम जे ए नगरी अछि से प्रभु यीशु मसीह के मनुख जातिक रूपमे अवतरणक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ लोक बड कम भऽ गेल छैक आ लोक सब पापक कारणे मरैत अछि, तैं मसीहके एहि संसारमे आगमन भेनाइ बड जरूरी छनि। ए नगर एहि तरहक दृश्यक तरफ हमरा सभक इशारा करैत अछि। बा एना कहियो सोच गपमे कि ए नगर मनुख जातिके बताबैत अछि कि प्रभु यीशु मसीह संसारमे अबैया छथि, मुदा हमरा सब बाजि सकलहुँ हँ कि एहि कारणे प्रभु यीशु मसीह संसारमे आयल छलाह जे मनुख जातिक ओ त्राण दाता बनेक आ हुनका शान्ति दऽ सकथि। तहन एक रहऽवला ओहिमे सँ उठि लोकके मारि देलनि और अपन फाटकसँ सवारीम धरि हुनका सभक पाछाँ कऽ कऽ प्रभुमे हुनका मारैत गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी इसराइली सब एक मनुखक द्वारा पराजित भऽ गेलाह। अहाँ वा हम अपन अपन व्यक्तिगत विचारक कारणे पराजित होइत रहैत छी। हमर भाई बहिन, पराजय आ जय दुनूके लेल हमरा लोकनि कहियो कहियो स्वयंके दोषी देख सकैत छी, किएक तऽ हमरा लोकनि पराजित एहि द्वारा होइत छी कि परमेश्वरके आगू नहि राखैत छी आ स्वयं अपन बुद्धिके इस्तेमाल कऽ कऽ एहि बातक देखैत छी कि हमरा लोकनि कतेक नीक छी। हमर भाई बहिन, ई बात बड सत्यक थिक। तहन प्रभुके महिमामे, प्रभुके कृपामे आ प्रभुके अनुग्रहमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। स्वयं जँ अहाँ एहि अध्यायक नीकसँ अनुभव करबैक, एहि अध्यायक व्यक्तिगत रीतिसँ जँ अहाँ पढ़ि कऽ देखबैक तऽ अहाँ आओर बेसी एहि बातसँ निकालि सकलहुँ हेँ वा एना कहियौ एहि अध्यायसँ निकालि सकलहुँ हेँ कि परमेश्वर कोन तरहे यहोशूके मदद कयलथि। एकटा पद पढ़ै छी, तकरा बाद आजुक अध्ययन हमरा लोकनि समाप्त करब। तहन यहोशू आकानसँ कहलनि, अहाँ हमरा किएक कष्ट देलहुँ हेँ? आजुक दिन प्रभु अहाँके कष्ट देताह। तहन समस्त इसराइली प्रजा हुनका ऊपर पथरवाह कयलथि, हुनका आगिमे धऽ देलनि और हुनका जरा कऽ वा एना कहियो पथरवाह कऽ कऽ मारि देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ परमेश्वरक विरुद्धमे उठैत छथि हुनक नाश आ हुनक न्याय स्वयं परमेश्वर करैत छथि। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, एहि बातक हमरो लोकनि ध्यान राखब कि प्रभु न्याय करैवला छथि। तहन आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह आ हुनक प्रेम सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।